भैया गो अपने को बहुते दिन भए गेल कोरो मारि करला बुझली हमरा है की विचार ओ हजारी हजारी के बेटा आयल छौ ने। हाँ, उ छोरा बाहरसँ दोस्त तू देखने छौ छोरा के? बाप रे बाप, बड़ा मालदार पार्टी छै उ छोरा। ओहि ना हम चाय पियै छलियै बुझलियै, हमरा कहै छै कि रे तोर कते छी भरि जिंदगी, देखिए हम तऽ आब कते पैसा कमा के एलियै। ए, ई हम ने- कहलियै कि उ सार ने- झाँटि ए, छोड़ि लिअ तू। भैया गो ई नहि पूछै छै कि की सरकारी स्कूल पढ़ै लए बुझलियै ने। हाँ। दोस्त अपने कते मार छलियै। हँ सार के गारि खोलि खोलि के मारै छै। गाछी में तो बहुत मारै छलियै। बहुत मारै छलियै। आइ आइ की बोल हमरा चुतिया बना देलक, भोरे भोर उठलियो। केना कऽ कहै छै केना कऽ भोरे भोर उठलियो। हाँ। अब मैदान करे नहि जाइ छै अपनो के लदी दिसन। अरे सर हमरा देखलकै ने और ई शर्ट टट के फेंक लेलक, फोन पर बात करे लगलो जेना केहन वी I P के चदन को बाबू जाने केहन छौड़ी आर के फोन पर केहन केहन गर्लफ्रेंड आर बैठ हमरा देखबऽ लगलो। हमरा हमरा तऽ झाड़ा कसि कऽ लगल। हम की करबै बहिन के मुँह अपन सर देने चलि एलियै आर लम्बा लम्बा गप फेकै हमरा तऽ झाड़ा हाँ, लागल। इतना फोन पर देखलियै हम चौक पर हाँ। लंबा लंबा फोन कतन फेके बहिन छै एकरा उ हम कान में जे लगेन रहै छै ने उ कोनो बाहर लगैत दोस्त, रहै छै। सार खिला दे करबी। देखे में। मारबै सार के मारबै ना। हाँ, हाथ हमरो बोला के सब सार के ला बुझली आबै छै। आ बड्ड मारि मारबै। खुरपी ला के सार के गाड़ि के तामि देबै सार के। बक्सा बक्सा पंचायती आर भए जेतौ बक। पंचायती बा तऽ केना जब ओकरा देखी ओते करियो के छै ने तऽ ओ जाने से उठा दै छै ने ओकरा। हैया हैया जान से ओ छोरा उठबे के छै। ओ छोरा के चिन्है छै ओकरा कभी के बोला किया एकरे संगे रहै छै ने। हाँ। यते ओना की कनि मनि मारबै तब तऽ बोला बोला के मारबै। सार को हम गर्दन पकड़ब तोरा के दिया सार के कुटिए दिया बड़ लबर लबर के दे की हम तऽ पहिले एगो हड्डी तोड़ि देबै ओकर। बड मजा आयत हड्डी तोड़ै पंचायती हेतै ने सार के टांग पकड़ के तब तक माफ नहि करतै तब छोड़बे नहि करबै। हाँ। पंचायती में की छै मुँह गबरे न रहबै मुँह गबरे न रहबै। मुखिया जी मुखिया जी अपना से जेठे छै जेना बूढ़ छै मुखिया जी जेना टांगे कते पकड़ने मासूम रहबै। छियै अपनो आर के हाँ, तेना मुँह हाँ। चेहरा आर बना लेबै हाँ, ओतऽ। हम तऽ एना कऽ एना कऽ बैठल रहबो मगर सार के कुटबै सार के। बढ़िआँ। हमरा लेकिन ओतना बड़ी केस खींच लड़ल बुझली। अनसोहात जगह दोष करैत रहै छै सब पाइ की ओकरा जेना हमरो एक आदमीए ने छियै। हाँ, हीरोए जकाँ चलै अपनो छै। के तऽ आदमी गिनतिये ने दै छै नहि उ। उहे ओ की करतौ कहतै कि ई कहतै दुखिया के बेटा सब जुइत छै ई सब हमरा घर में कुछो ओ नहि छै। अपनो के नाम नहि लैत रहै छै, अपनो के बापे के नाम लए के बोलबै सार के कुटबै सार के हमर हाथो के मारि कर दै छै फर फर कर दै सर कुटबै। हमरा अपना किछु की बोले भाव बोला सार बोला बोला बड्ड मारि अपनो के बुते नहि होतो अपनो के बुझै छै सार सब हेहर छै कोनो बच्चा के भेजऽ पड़तै कोनो ओकरा टोल पाक छोड़ा के जेतै अपन अपनो के लैंग लैंग बतियेबै उ तऽ एतो जखने सार कान ला फोन सटा के हाँ, तू सार लाइन के लाइन यत है बतियेबे करतौ। लबर लबर बजते न हमरा तू धकेल दे कनी देह में हम हाँ। काना लगबो बुझली तोरा के सार के कुटिया हम अंधा कुटबै सार दूर के। तब हाँ, आगा बढ़ि जेतै मुँह मेटर कान फाड़ि देबै सार के। सुनै के छै आइ हमर बौओ नहि छै बुझली। हाँ। बाउ चलि गेल छै ओतऽ खाद लाबै लए। आइ सार के जबा तक एतै तब तक कुटि देबै किए तऽ हमर बाउ से दूटा गाड़िए ने सुनि लेबै। गारि के दिल सुनबै कभी वएह पहिले सार अंग्रेज अंग्रेज के औलाद अंग्रेजी कोनो बतियाइ गाम के छलै। लोग नहि बुझै छै कि के उ छोड़ा कते अथी करैत रहै छै छोड़ा सब लग जा जा के। अच्छा चल उ भैया लड़का देखियौ छो छोड़ा के के? छोड़ा के उ बोलै पतरका छै। छोड़ा देखै छी हमहूँ ओ तऽ ओकरे छोड़ा। दए छोड़ा कहै बोला छी। नहि छुपत। ललका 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 शर्ट वाला कहै छी ओकरा उ पतरका ललका शर्ट वाला सना रहै छै कथी लए मारै छै भैया अकरो जे रहै कपारे छै। मारा लगै छी कपार में तऽ एक कतन छोटका दिमाग रहै छै। झाँट रहै छै ओहि कतन। देखी अकरो जरे रहै छै अकरो जरे पतरका छोड़ा छोड़ा पतरका छोड़ा के बोला ए छोड़ा रे ए पतर सुट्टा ने भैया गो हे भैया हमर भैया बोलबै पतरका छौ। दे। ने की बोलो भैया गो तबेर न तरे ओहि छोड़ा सन बड़ रहै छी तू ओहि अंग्रेज के औलाद सन। ए तोरा संगे जे छौ। हाँ उ छोड़ा आइ काल्हि दिल्ली से जे हाँ उ दिल्ली से जे आयल छौ अंग्रेज के बाबा के औलाद। नाम छै ने हजारी नामो बिसरि जाइ छै। हाँ ओकर दादा के नाम छै 2000। हाँ कथी कहै छै कोन नाम उ छोड़ा बुझली हमरा लेकिन बड़ अंग्रेजी बतियाइ छलौ। हाँ ओकरा बोला कान गल ओकरा बोला के लागे बुझली पैसा देतो ओकरा जे छै से 10 टाका देतो काम छै ओकरासँ। कुरकुरा खा लिअ 10 10 नहि 9 रुपया लेबो हम। हाँ 9 रुपया तोरा मिलतौ। 10 टाका बेची हम 9 रुपया लेबो। हाँ ओकरा बोला के लागे बुझली काम छै ओकरासँ। एतौ ने तोरा तऽ तोरा संगे बहुते रहै छौ। आबि जेतै आबि के जेतै। की चल पकड़ के हम तो झखारे जाइ छी। के लद्दी कता चल। एगो सार नहि बुझै छै खाली फेकैत रहै छै हम कहबै तऽ चलि एतै। हाँ जो लाके जो आ। बोला कान हमर गल भैया पैसा देतो जल्दी लाके आ। पैसा तैयार रखिए 9 रुपया। पैसा हाँ, जो राखने ने छै, तू हम देबो पैसा जो ने लाके आ। भैया हम तो लाठी तोरा जाइ छौ। 9 रुपया लते भैया गो गुन धुन बार न पा दे धुन जो लाठी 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 रे करिया रे जो लाठी तोड़ के लागे लाठी आन गल लाठी जल्दी सिमिया कनी मजबूत आ लिया। रे छोरा रे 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 पतरका ओहिमे से नहि तोड़ी रे। जाइ छियै ओहि छोड़ाके बोलाबै लए। आब छोड़ाके की करतै नहि करतै। आब 9 रुपैआ देतै, 9 रुपैआमे की लेबै नहि लेबै थाहे ने चलै छै। अरे ये तो मेरा सर का नंबर फोन आया है। हाँ सर, जी जी, हाँ सर अभी यहीं पे हैं। हाँ ये जो नेपाल से जो इंडिया जो रास्ता आता है ना, उसी को देख रहे हैं, बनवाएंगे। यहाँ हावड़ा का ब्रिज बनवाएंगे, पार्क बनाएंगे। यहाँ सर देखिए पूरा खाली है, खाली है। हाँ सर ठीक है सर, आप अकाउंट में भेज दीजिए, 5-10 लाख रुपया भेज दीजिए। हाँ ठीक है सर, हाँ वही वाला नंबर पे भेज दीजिए। हाँ ठीक है सर। हाँ सर, हम सर अभी सर नेपाल के बॉर्डर पे खड़े हैं सर। हाँ वही रास्ता वाला बात नहीं हुआ था। हाँ कलकत्ता से तो बात हो गया है सर, 10 लाख में फाइनल हुआ है, लेकिन आपसे सर हम 50 लाख रुपया लेंगे। हाँ सर तबे लेंगे, नहीं तो ये दिल्ली वाले बोल रहे हैं मालिक की जल्दी करो, कितना पैसा चाहिए। अगर आप 50 लाख रुपया देते हैं तो आप ही के साइड में हम रहेंगे। हाँ सर ठीक है, ओके सर, ठीक है सर, ठीक है भेज दीजिए इसी नंबर पे सर, ठीक है। पार्टनर। हाँ आम बुझै छी आम? हाँ एकदम पार्टनर बुझै छी आम। चल ना खा के आबै छी। हे दोस्त यार की कहबो यार, टाइम नहीं मिले है। ई रोड के अथी लेना छै यार, मालिक आर के फोन आबै छै कलकत्ता से, दिल्ली से फोन आबै छै, बहुते बिजी छै यार। ओ एहि रोड के तारीख तहाँ लेने छी? हाँ हम ही तारीख लेना छी। चल आम खा के आबै छी। अरे दोस्त की कहबो यार, आब दोस्तो लोग के साथ नहीं देबै टाइम तऽ केना हेतै छै ने। हाँ हाँ। तऽ कतऽ छै गाछी? हैया ओतै छै, चल न। ले चल, पकल छौ ने आम? आ पूरा डमहाल डमहाल छै। चल। ई गाड़ी नजका लेली? हाँ एकदम, 2 लाख में लेने छियै, 2 लाख में। आर पार लिखल छौ? हाँ आर पार गाड़ी छियै, कतौ थाल ताल में निकलि जो। आ बुझै नहि छी बड़का आदमी छै, दिल्ली कलकत्ता से फोन आबै छै तऽ माँगि लेलियै एगो मालिक से, कहलियै मारलियै हाथ, 4-5 लाख रुपया भेलै, ओहिमे से एगो गाड़ी खसा लेलियै। ले चल कनिए दूर छै, गाड़ी में तेल से जेतै, यहाँ से चल पैदले चल। रे यार कहाँ लेके आ गया तू रे, घर धुआ पानि में हाथ धोए छी केना काम छै रे? हम तऽ पियो लै छियै ई पानि। ए कतऽ तू लए कऽ चलि एली हमरा रे? ए देखी कते गर्दा लागि गेलै हमरा। ए चल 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 ले चल, इएह गाछी छियै अपन। चल चल चल, हमर लंड ओ लंडर पार्टनर और छै, ओकरे कहबै गाछी पर चढ़ै लए। हाँ चल ठीक छै। आम और कहाँ छोड़ो फड़ल? रे कते कते आम छै देखी ने। पार्टनर हां ये लो हैया आम तोड़ दिए एकरा। ला जल्दी जल्दी आम और खिया। ये लोगो सार को। ये लो। हाँ कना छै रे? पैसा ला पैसा ला पैसा ला पहिले पैसा नहीं तो कोई देबो हम पैसा। झाँटल पैसा के दोस्त रे, ई सार साला भूखल नहीं पैसा लेते। गो छोरा कथी आटो अते पैसा के भीख मंगे छै, 8 टका मांगे छै। ए, साला के पकल कोरी दे दे झाँट न दोस्त की? उखाड़ के देब साला के। लाभ लेके टोल पास लाभ लेके छोरा बोला के दे दे। बहुते दूर पैदल गेलिए। हाँ देखे छी। पाइते गेलिए। हाँ ये देखे है भैया के मुंह के नहीं दे दे। सार के काने से न मन भाई ना। देखै छी मन दे दे सार ले। आइ तऽ सार के ले कुटबै चॉकलेट सार खा के। लिया, चूसर खा लिया, ले 1.5 रुपया। देखे छी यौ यौ बजिया देखियौ ना ने, ककरो ला हैं? बुल्ली की ना। भैया नहीं गो, बजबू नहीं बजबू। यौ भैया गो सार देखे छी कपार में की बान्हल छै, सार के कुया छीन लेब हम। बोला के लाइ छिका, सार के बोला के लाखै छिका, बोला के बिस्कुट खेबै लौरा देखी न चॉकलेट हो बाप। ऐसा के ला के बोला के। ए, कुटबै सार। जल्दी आराम कर ली है ये ना। सार के गैर फाड़ के बुझली आ बैजनाथ धाम दे आबे। कनी कनिया के भेज। अरे ई छोरा तऽ इएह छोरा छै जकरा मारने छलियै हम सुता सुता के। हाँ गो भैया है हमरा माँ है, देखी न हैया है हैया देखी न। तोरा मारन रुई रे। तू ने तू ने रही ना, तू लकी चल गेल छली ना, हम असगर रहियो गाछी में मारलको हमरा। वाला बदला हां चला मार लियो, मुटा मुटा भरे न छलियो। ए अंग्रेज त बैठ दा भैया को लाठी राखना, बैठ दा भैया को लाठी राखना, दोस्त लाठी छो पीछा में। ए साला झाट पर बैठ त टेंडर लेना छी, साला के ही आ तू मार के देखी ना हमरा सार हमर भैया आयल छै तोरा त। अरे ओ छोरा आयल छै, फेकनो के बेटा आयल छै, ओकरो मारना चली ओ छोरा के। तोरा से बदला ले खाली देखी खेच के रे साला सब के कहे मारने छिए रे। हां त केना सब कोई मारने छै जना लाग जी एकरा मारे चली तो हो जाय छले सार हिम्मत छोरा मार के देखी तकरा रे तेरी करबो नै समझ गेली साला तखन तू बड़का अंग्रेज बतियल छी रे। साला के मार, साला के रे, मार साला, मार साला, साला के सार का गाल खा दे रे, पूरा गाल में धकल दे साला के, पूरा गाल में धकल दे साला। मार साला के, मार मार साला के गाल, मार साला, मार साला, पूरा साला हम भर गेलै। धरिया चल खोल ले साल के, रुमाल उमाल खोल रे, सब पैसा तैसा छीन ले साला के, खोल कपड़ा खोल साल के, साला के पूरा नंगा कर दे साला के, साला के नंगा कर रे, साला के नंगा करके भेज साला के घर। अरे साला यार खोल रे, अरे हमर टेंडर है रे, मालिक फोन करते हमर मोबाइल दे। ए साला घर उठा लिया वहां पर, घर तेरे खोल रे। आप क्या आप कौन बाबा जतो तोर मार साला के, मार देबे रे तू हमरा घर तक आबे। सार बड़का से सारा बड़का स्टैंडर्ड साला बनाता, बड़का स्टैंडर्ड। अरब के बजे तू तोर अरे हमर रुमाल ला, रुमाल नेपाल से साल के गार में, साल के गार में खोद दे, साल के गार में खोद दे। भैया गो हम शॉट ला लो, मगर मुड़ी तोड़ दे। सॉल्ट सॉल्टो नहीं सॉल्ट छोड़ रे ए पत्थर का रे, चप्पल चप्पल खोल दे ना, चप्पल खोल दे ना सर का मुड़ी तोड़ देबे, हमरो मुड़ी पर मारे छै सर के मुड़ी। बेल्ट खोल ले, बेल्ट खोल ले रे कर कर बेल्ट खोल, बेल्ट खोल शॉट ला ना तू। अरे भाई जो बेल्ट हम लोग बेल्ट हम बड़का अंग्रेज बन हम जींस सर हमरा बाबू को कह देबू मार के सार पापा कर, मार सार, मार सार पापा कर दे, पापा हम खून कर बड़ी मार सार मार या मार सार भैया गो ले लियो शॉट गो, वो फुले आदल को गो मार के गो मार दे सार चल सार हमरा छोड़ बे या मारने चलो ना अंग्रेज बन सार फेंक दे, बोलो ना का फेंक दे। अरे छोड़ रे सार पूरे बाजार फाड़ दे साला के, गांठ फाड़ साला के फेंक दे। हमरा मार देली पकड़े भी तो सेब के मार पतरका भाई गेल सार के फेंक दे ना, फेंक दे रे सार सब सेब के देख लेबो, सेब के देख लेबो, सेब के देख सार लेबो के दही ने पजरा सार के छोड़ दे, फेर से मारबो। मार लियो पजरा छोड़ सार के, पजरा सार के ई सार हमरा मारते। साला का बाजा फाड़, रे बाजा फाड़, बाला फेंक दे सार गल है मार सार के रे, मार फेंक सार के, हट भैया हट सार के, हट रे भैरो, अरे सर बोला के नहीं मार सार के, मार ई सार हमरा उठा उठा पटकन से। हां मार सार के, मर गेलो मर गेलो मर गेलो सार, मर गेलो मर गेलो, पकड़ पकड़ अरे सार पकड़ के फेंक ना रे, पकड़ फेंक देबे यार, पकड़ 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 ई सार मर जाइ छै, हम नहीं मरबै त एकरो सेव कर मारि देतै हमरा, तुझे अंठा दै छियै। पकड़ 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 टांग पकड़, टांग पकड़, एक करिया पकड़ रे करिया करिया त खाली पकड़ सार फेंक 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 झुला फेंक करते फेंक पानी छोड़ो फेंक दे। छोरा सब चल गेलै। अरे बहिन चो छोरा सब बनबै मारलको हमरा रो, अरे बहिन चो के हमर अंगोर लए के भागि गेलै, अरे बहिन चो बेल्टो लए के चलि गेलै हमर, कथी कथी मोबाइलो हमर लए लेलकै। आइ तऽ सारके ककरो नहि छोड़बो हम गो, जा दे हमरा आइ सबके सारके देख लेबो गो बाबू गो। अरे बहिन चो सब सार मिल के मारलको। ई सार पतरका आयल छलो हमरा लग, कहलको आम खाइ लए, ई सेटी गुट मिले न छलो, ई सब मारलको, ओहि लाठी आर लए कऽ मारलको हमरा। आइ हमरा बाबूओ कहबो, हमरा भैयो कहबै, हमरा बबो कहबै, सारके सबिके सबिके मारतौ सार सब। आरो सार। जाइ छियौ हम।